हो काका हो, हमर किडनी कथी खराब होते, ओनो तऽ हमर जिंदगी खराब भऽ गेलै। रे बड़ जे पठिया। रे बैल रे। याद है लोग। हाँ? याद है लोग, याद है लोग। कम। रे पठिया अरे, हमरा मालूम है प्यार में केहन केहन आदमी पागल होता है। रे जे भेलै से जे बीत गेलै बीत गेलै, छोड़। तो अपना जिंदगी के बारे में सोच नहीं तू। कनी भरोसा दै वाला आदमी रहते। हाँ, भरोसा भी देते। एक्शन। माइक नहीं हल्ला करी, कनिका रिक्वेस्ट करियौ ने कनि। रोल कैमरा एक्शन। रे पठिया रे, हम बुझै छियै, देखने छियै कि प्यार में केहन केहन आदमी बिलटि गेलै, हैं? रे अभियो तू सम्हार, जे कहै छी हम से बुझ। अभियो सम्हर ल, लग में रहो। जरा पठिया तो है ओहे उठा दिया हो। काका, तोरा हम बहुते मानै छियै काका, होई बाप दास के अपने। मतलब तू हमरा एहन हालत में छोड़ के भागे के कोशिश नहीं कर। जे हम कहलियै, तोरा पर हाथ उठेलियै, ओहि लागे तो हमरा बात से तकलीफ लागल, ओहिके लागे हम माफी मांगे चाहै। रोल एक्शन। रे अभियो तू सम्हार, हमर गप मान तू। ओ काका ओ, हम तोरा बाप जेहन मानी छियो, हम तोरा कुछो कइने छियो, तू भगी कट नहीं भेल पटिया। हौ, काका, हम कहूँ केना सम्हरू? कतबो ओकरा याद हटाबऽ चाहै छी तऽ मोनमे से हमरा एकर याद नहि हटै। लेकिन एगो बात कहै छै काका। आब एक दिन से इमोशनल भऽ के, लेकिन एगो बात कहै छी काका, तोरा हम अपना बाप जकाँ मानै छी। हमरा से हाथ उठल होतो तोरा पर, ओहिके लेल हम क्षमा चाहै छी। हम ओते नहि बुझैत रही ताहि दुआरे हाथ उठल। मगर एहन कह कि हम तोरा प्रति मतलब एक दिन से भागे कोशिश नहि करबो, बुझली? तोरा लेकिन आब अथी करबो, पैसो तोरा से उठबो, पंडीजी छी। कल छलै शुरू में, रुक ना। केना के समझ? केना के सम्हरू? केना के समझू, ओ हमर दिमाग में से नहि हटबे नहि करै। हटबे नहि करै। एक्शन। हो काका हो, हम केना के समरू, ओ हमरा दिमाग में से जेबे नहि करिए। एगो बात कहै छै काका, हम तोरा बाप जेहन मानै छियै, हमरा से कोनो गलती भेल हो तऽ हमरा माफ कऽ दा। हम तोरा पर हाथो उठेने छियै, लेकिन हमरा छोड़ के तू नहि जा काका। कट। आब रंजीत देखी बेटा, बाप बेटा के बहुते बड़का रिश्ता होइ है। तू हमरा देखी बाप बौआ। जकाँ मानै छै तऽ अभी से आब तोरा हमहूँ अपन बेटा जकाँ, अपन खून जकाँ बुझऽ लगलियै। तोरा हम एहन परिस्थितिमे छोड़ि के नहि जेबो। जब तक तोर हाल ठीक नहि कऽ देबो, तब तक हम तोरा छोड़ि के नहि जेबो। एक्शन। देखी बौआ, बहुत बड़का बात तू बोलली। तू हमरा बाप जी का जे मानै छै, हमहूँ तोरा अपन बेटा जी का मानऽ लगलियै। ठीक छै, कोनो बात नहि। शायद भगवान के इहे मंजूर होतै। जब तक तोहर हालत ठीक नहि होतौ, हम वचन दै छियौ कि ई घर छोड़ि कऽ नहि जेबौ। हाँ, महीने महीने लेकिन ढौआ हमरा पठा दिए कनि घरे। कट। नहि कोनो बात। नहि कोनो बात चचा, हम पठा देबो। लेकिन हे काका, तोरा गोर लागि के कहै छौ, बिजली से तू बात एक बेर कर न। ओ हमरा देखू नहि चाहे है, तो हमरा के लागे एक बेर बात कर न ओकरा से। ल। ओकरा बाद में कते। अच्छा ठीक, हमरा एक बेर पहिने एकरा से भेटत। ला, रोलिंग, एक्शन। नहि कोनो बात काका, हम तोरा महीने महीने हम तोरा घरे पैसा भेज देब। लेकिन हम गोर लागि के कहै छियौ काका, बिजली से एक बार जी हमरा बारे में बात कर न। ओ आब तो हमरा देखू नहीं चाहिए। केनो कह के बिजली के हमरा मिला दा काका। अच्छा ठीक छै, ठीक छै। हम आइ ओकरा से हम गप करै छी। तू ठीक छै, तू टेंशन नहि ले। कट। लाइट राखू, नीक लगै। लेकिन गाड़ि कऽ के लेकिन तू दारू तारू नहि पीबही। तू हमरा लगा क्रिया खो, यदि तू हमरा सहीमे बाप मानै छै तू दारू ऐसे नहि पीबही। नहीं, क्रिया नहीं खाए। ले ले ना, लेबऽ दही ना। हरी आप सर। कोठी क्यों पी पड़ले? पी पर मजबूरी बस पीते हो, अहूँ के माना है ना। ताहि दुआरे क्रिया नहि देबै। नहि काका, हम तोरा वचन दै छियौ कि हम नहि पीबो। क्रिया तऽ तोहर नहि खा सकै छै, लेकिन हम नहि पीबो, हमरा पर विश्वास। ला एक्शन। लेकिन एगो बात आरो। हाँ काका, कह। तोरा ई दारू छोड़ऽ पड़तौ, तोरा दारू छोड़ऽ पड़तौ। अगर तू हमरा बाप मानै छै तऽ हमर क्रिया खो कि तू दारू नहीं पीबे। काका, तोर क्रिया केना कहियो, हम तोरा वचन दै छियो कि आइ दिन के बाद हम कहियो नहि दारू पीबो, दारू में हम हाथो नहि लगेबो। अच्छा ठीक छै, तू घरे रहू या ओकरा से हम गप करबै। होते ठीक काका। छै। जा। कट। नहीं, दुनो दुनो हम अपने से नहीं मत ही। लाइव। सर, एकटा छै। लाइन नहीं गेलै। जय मिथिला, जय मैथिल। अपने सबके बीच आइ हमसब उपस्थित छी लाइव के थ्रू और ई लाइव मैथिली शान चैनल द्वारा चलि रहल छथि। तऽ हाथ जोड़ि कऽ अपने सबसँ आग्रह कि ई वीडियो देखबाक लेल अपने सबके मैथिली शान यूट्यूब चैनल सर्च करऽ पड़तै। एहि सीरियलके नाम छै रिश्ता बदनाम, जे आइ शायद 12-14 महीनासँ ई सीरियल छथि, जकर डायरेक्टर आदरणीय हमरा सबके इनरजीत छथि और बहुत बहुत नया नया कलाकार सब एहिमे, जेना बदनाममे हमहूँ 2 शेड्यूलसँ नए छी और ई पंडीजीके गेटअप एहि शेड्यूलसँ छथि। गामवाली जे सेहो छथि एहिमे, दोसरका शेड्यूलमे छथि। आओर अपने सबके एके गो आग्रह छै कि अपने सब ई लाइवमे देखै छी तऽ लाइवके कनिका शेयर कऽ देबै, आ नहि शेयर तऽ सकदो लाइक कऽ सकै छी, पैसा नहि लगै छै। ताहि हेतु 20 आदमी अपने सब छी आओर 20 आदमी अगर लाइक कऽ देबै तऽ ग्रोथ हेतै। ककरो भलाइ करैके लेल अगर अपना जेबसँ बिना पैसाके भलाइ होइ छै तऽ कऽ दियैके चाही। अहाँ सब हमरा सबके लेल भगवान होइ छै, कैलाकि जखन कि अहाँ सब नहि रहबै तऽ हमरा सब वीडियो बनेबै देखतै के? ताहि हेतु अपने सब सपोर्ट कयल जाउ। आओर देखियौ, हमरा सबके कलाकार सब अपने सबके बीच छथि। हिनका चिन्हैत होबै, ई बिक्की जी छथि, साथमे एहि रिश्ता बदनामके कैमरामैन सेहो छथिन। दू शब्द अपने कहल जाउ सर। कहल जाउ सर, कहल जाउ सर। सर, कहियौ ने दू शब्द, केना की है, मतलब कहियौ ने यौ सर। ए, रुकू ने यौ मैडम, एना नहि करू। जी, एहिमे अपने रोलो कऽ रहल छी रिश्ता बदनाम में? जी हाँ, रोल कर रहल छी हम। कोन रोल छै अपने के, केहन सीन है? धनिक मनिक छी, एहन टाइप के है। जी जी। और एकटा गरीब, कथी कहू, स्टोरी देखबे करब। पूरा कह देबै केना होते। जी, अपने पोठिया जी, कहल जाओ। नमस्ते साथी सर। अपने तऽ अखन विलन के रूप में चलि आयल छी रिश्ता बदनाम में। आयल छी। जी, केहन अनुभव, केहन विलन के अनुभव केहन भऽ रहल अखन? 21 आदमी देख रहल है, अपने कहियौ ने। बड़ी नीक लगे। तऽ बहुत बहुत धन्यवाद। 25 आदमी के बीच में आ 32 टा दांत देखा देलक पोठिया जी। आ पोठिया जी के से बहुत बहुत धन्यवाद हमरा तरफ से। और देखियौ, दर्शक भी ई सब देख रहल छै। हाँ ठसकी जी, अपने ई 102 पार्ट के बाद अपने अयलहुँ हँ, केहन अनुभव लागि रहल छै ई सीरियल में? पागल बना देलकै हमरा। पागल बनल छी ने? चलू, अपने सब देखबै बहुत ही नया। और देखियौ, हमरा सबके डायरेक्टर छथिन इनरजीत यादव जी। नमस्ते, नमस्कार सब कोई के। बढ़िया से अहाँ सब सीरियल देखू। और अपने सबके और कलाकार सबके देखायब। ई कैमरा जे शूट भऽ रहल छै से इएह कैमरा से भऽ रहल छथि और ई हमरा सबके लोकेशन छथि, बहुत ही नीक। आ देखियौ, बम बम जी चलि आयल। केना सर, एहि शेड्यूल में केहन अनुभव अपने के? अनुभव हमरा ई बुझा रहल है कि गर्मी एहि बेर बढ़ि गेल है, बुझलियै? आ सब गोरा मिलके दुआ करू जे बारिश बरसे। भगवानके धूप अगरबत्ती पूजा पाठ करू। बहुत बहुत धन्यवाद। देखियौ 30 आदमी छी, अपने सब लाइक आ कमेंट बहुत कम आ रहल छै। लिखने छै भैया ई शायद ही जी, अपने सब कमेंट सेहो कयल जाउ और कहू हमरा सबके, अपने सब एडवाइस दिअ। 36 आदमी अपने सब जुड़ि गेल छी, बहुत बहुत धन्यवाद। 36 आदमी अपने सब यदि एगो लाइक करबै तऽ ग्रो होतै। एहने अहाँ शायद अहाँ सब लाइक केलियै तऽ आदमी जुड़ल जा रहल छथि, बहुत बहुत धन्यवाद। अरे तोरी के, हम कहलहुँ हँ कि रिश्ता बदनाम में सब बदनाम थोड़ी छै। देखियौ हमरा सबके प्रोड्यूसर छथिन शान सर छथि जी। कहल जाउ सर, एहि शेड्यूल में अपने के अनुभव सर केहन भेलै? कलाकार सबके प्रति केना केना काज केना केना बुझायल एहि बेर? जते भी देख रहल छै अखन लाइव, सबके बहुत बहुत धन्यवाद। और अहाँ सब अगर वीडियो नहि देखबै तऽ हमसब बनेबै केना कऽ ने सर? जी जी एकदम। जते अहाँ आरके वीडियो देखबै, जते लाइक करबै, जते कमेंट करबै, ओहि हिसाबसँ हमरो अगाड़ी बढ़बै आ ओहि हिसाबसँ हमसब वीडियो बनेबै। ताहि लए कऽ एक आदमी कमसँ कम एकटा लाइक करू आओर के कतऽसँ देखै छियै कमेंट करब। बहुत गर्मी छै, बाप रे बाप। एहन गर्मीमे, विशाल गर्मीमे हमसब मेहनत, कलाकारके मतलबे छै मेहनत, हमसब मेहनत जारी छै आओर बस ओहि मेहनतके फल अपने सबके हाथमे छै। अपने सब जे करबै सएह होतै सरकार। आ एहि बेरके शेड्यूल रिश्ता बदनामके बहुत ही बेजोड़, कतहु बोरिंग फील नहि होत, बहुत ही धमाकेदार एहि बेरके शेड्यूल सब आ रहल छथि। आओर देखै छियै पसीनासँ अरे चोरी के की कहियो, ऑटोमेटिक पसीना आ रहल छै। फोन कऽ देलक के निके सर, हम चलि आयल। शूट भऽ रहल छै, केकर शूट होइ छै एखन देखा दियौ हुनका सबके, जकर जे अथी भऽ रहल छै, शूट भऽ रहल छै। चलू अपने सबके कुछ देरमे अगिला शूटिंगके हम लाइव वीडियो देखायब। बढ़िया रहते कोई शूट भऽ रहल घरमे तो देखा देते। ओहि घरमे, फ्रूट वाला घरमे। चलू 5-10 मिनटमे फेर हम लाइवमे आबै छी, तकर बाद अहाँ सबके देखबै छी लाइव शूटिंग। तब तकके लेल बाय बाय। बेसी आदमी छलै 60।